ये ललिता, ललिता, ये यानी ये आबै छियै। आ ये घरे में रहै घुसियाल रहै छै, कोई बेर नहीं बाहर निकल। कथी कहै छी भौजी? चलू ने ओनी के घूम के अबै छी। चलू अरे। हाँ। चलू ने तऽ। चलू। आय के छियै? ये हम छी माय बमतारा वाली। ए, तोरा 17 दिन समझाबऽ पड़ता, एक दिन कहै छै तऽ समझ में नहीं आबै छ। हमर अंगना घर में झांके के ठिका लऽ लेन छ। कथी कहै छ, कथी कहै छ? ललिता। गे माय, कोई चौरी वाला चल की भऽ गेल जेबी तऽ? चौरी जेबा? आय, चौरी में जेबा उड़रे ला? आय, उड़री संग उड़री बनबे? देखो माय, ओना नहीं बाजू, कहि दै छियै। केना माय छी, केना माय छी? खराब बजै छौ कोई? आय, नीके गप कहै छ कि ने? उड़ैर के आयल छ तऽ उड़रिये कहता कि ने? तऽ यार- भला आदमी तऽ नहीं कहता। उड़ेर के आयल छै तऽ कथी के मतलब जे से बजबै अहाँ? हे, तऽ कैलो नहीं बात। जब तोरा हम कहि देने छी हमर बेटी से दूर रह, तऽ हमर बेटी के आसपास तू कथी कर छ? आय, कथी कर छ? ओकरा सिखाबै ला अबै छ, कान भरै ला? ओहन बात नहीं, मे के बेर एते चुगली नहीं छै से केकरो कान भरबी हम। चुगली नहीं छ ना तऽ संगतो मरे के लोग बिगड़ जाए है, ओकर परछाई पड़े छ ना तो से बिगड़ जाए। तेना हम सुन कते बिगड़ल छी ने, ओहि से हमरा हम देख, ताना मारै छै बिगड़ल जे कोइ। नहीं रहता न तऽ भला आदमी रहता ना तो बाप के मतार के मर्जी से बियाह करता, उड़ार के सीधे नहीं चले था टोला में। तऽ चल तू ना, चलता। एना नहीं बाजू, कहि दै छी, अहूँ के बेटी हब ने, कथी करी आ नहीं करी से अहाँके जनबो करत, मालूम होयत। हे हे, तोहर मतार नहीं छियो हम, बुझले कि नहीं? हमर बेटी के बात रह गेले ना तो तोहर मतार के ठाम बात हम रहते तो चीर देतिए बेटी के, बीचे बीचे नून छीट के ओकर बेटी के भागत नहीं तब तो यार बेटी के हे हे, गलत कहि से दै छियै। गलत से कि नहीं? हमरा बेटी के आबै संग कर रहल उर्री नहीं तन हमर बेटी छै, हमरा कोख में तो हम देख लेबै ना, तोरे नहीं तो भागै ले छोड़ देबै हम। से मौसम आ रहल है ना, बेगर घोड़ा के बैठे वाला नहीं, घोड़ा लगा के बैठे तोरा जा हम बैठ रह। हम जिंदगी में नहीं छी देखने केहन भऽ गेलै। कथी भेलै? ते नाम सुन आदमी नहीं बुझाइ छै कथी छी बिगाड़ि देने ओकरा, हरदम खाली ताना मारैत रही के मारलक अहाँ के ताना? सब तोरी वाली माय गेल छलै ललिता के बजाबे ने तऽ हमरा कहै छै ढेर के आयल छै 25 रंग के, हमरा ताना मारि देलक। तो ललिता के कला गेल रहली बजाबे अहाँ? कहली ललिता के, चलू ललिता ये साग तोड़े से, हमरा साग खाय के मन करी हेबा, ताहि लए या कि ई नीन बात हमरा कहलक से बाते छोड़ि दियौ। 20 दिन से अहाँके हम समझैले कि ओकरा घरे न जाओ, चाहे केकरो घरे न जाओ, अहाँ कला जाइत रहै छी शंकर? सागे खाय के मन होता अकेले न जती, अपना खेत में तोड़ लेती आ चलि। हमरा अकेले नहीं जाय के मन छलै, होइ छलै से संग कऽ लेती के। संग कऽ लेती तऽ हमरा नहि लग कहे, हम जैती होइया। ये ठीके बात कहै छी यहाँ, आब आब नहीं जेबी ओकरा घरे हम। आलू ने बैठू अहाँ, हम जाइ छी साग तोड़ि के यहाँ। जाओ, आ सुनू ने, जल्दिए चलि आयब। अच्छा, जल्दी। हाँ, पासे वाला खेत में जायब अपना, ताले हम थैर उर बाहर के माल जाल के धऽ दै छी भीतरी में। या भौजी यै, ये करू नै बेटी, पर सुधरल हब आब आबे जे बिगाड़ के देबी ने तऽ हमरो नाम नहीं बनतारा वाली। हे भौजी, का त मिसाला के नहीं सुनै छलियै? सुनी छलियै, नहीं रुके के मन छल। अहाँके माय हमरा कति बात कहलक से नहीं सुनलियै? छोड़ू ने, बूढ़ सुन हेते बजैत रे। साग तोड़ जाइ छियै? हाँ। ये हमहूँ सरबै चल। चलू। चलू ने तऽ, ये वो कितना बड़ फोकाइल साग, चलू ना। हाँ तऽ चलू ने तऽ। चलू ना तऽ। ये भौजी, ये बड़ बढ़िया साग रुकू, खोइचा बांध दो हमरा। ई खोचा बानी देखी तऽ पूरे भरि के साग लऽ आइ जेबै। तऽ साग कथी में रखबै हम? अच्छा, तऽ हमर लू ने। माय तऽ बड़ खुश भऽ जेतै, डर लगल रहे मारत तब। आ हमर नाम नहीं कहब अपना माय के। हाँ, ये नहीं एना कहब। अहाँके माय बड़ नमकीन है, हमरा गार करके निहाल करत। के आ ये ललिता छियै, तो साग नहीं छै देखने हवाइल जकाँ थोड़ी छी से। आइ आइ आइ, दोसर के खेत तो ना भागम भास में घरे। ई हमर खेत है, दोसर के खेत नहीं। के के खेत है? हाँ। ये तब बढ़िया से तोड़बै, तोड़ू। तो तोड़ू तऽ एना कऽ के तोड़ै छी। के भाई, तऽ अहीं के खेत हम कते तोड़ लै छी किया? अच्छा, तोड़ू ने। हम कल जाके दोसर खेत उधर चोरबै छलै हाल हाल के। बढ़िया से तोड़े, लहरिया सुन छी खूब ने ये ललिता, लात नहीं। आइ लहरिया खूब ने छै। हाँ। ई हम नहीं देखै छियै भौजी। हाँ, ये बड़े लहरिया फड़ल है। आई ललिता। आइ। अहाँ कहिया बियाह करबियै? ये हम अभी बियाह नहि करब, हम पढ़ब तब बियाह करब की। भौजी छियै? हाँ, बुल्ला छियै। आ साग तोड़ै छियै? हाँ, ये साग तऽ तोड़ू। अच्छा ने। तोड़ू तोड़ू तोड़ू, सुनू ने। कथी? एगो बात कहू? कहू ने। कहू? हाँ, कहू ने। ललिता नहीं होबो? हाँ। तेकरा से हम बड प्यार करै छी। से वाला बात है? लेकिन एगो बात है। हाँ। एको रत्ती भाव नहीं। नहीं भाव दैया? नहीं। चितो चितो एकला टेंशन लै छी। एकरा लागे हम कथी कथी निकलि, बाते छोड़ दी ना। अहाँके पटाइए दै छी, रुकू ने। सच्चे में भौजी? साचो के कहै छी, अहाँके झूठा कहै छी? हाँ सर भौजी, सब ये ललिता। कथी? एनी आउ ने। आइए, अहाँके दिमाग नहीं होबे करत? दिमाग नहीं कैला? आइए, भूला अहाँ से एते प्यार करे हेबा, अहाँ ओकरा भाव केला नहीं दै छियै? हे मार तऽ फाड़ से मुंह फोड़ दे, डर लगै से। हे भौजी, वन बात हमारा बजे हम नहीं आबि करै छी आके हम। आइयो अहाँके पसंद नहीं होबे से? हम मोर लब तब के चक्कर में नहीं पड़। खराबी से ये लव के कथी होय कहू त आइए देखियो तो हम लव मैरिज छी बियाह करने तो देखियो तो हम कते खुश छियै हां खुशी आय हां त खुशी तारा बने हमर माय ने हमरा बड़का घर में धनी घर में बियाह करा देत। मान के चलू अहाँ के माय के जहनी घर में जे बियाह कऽ देत आ केहन लड़का से कऽ देत नहीं कऽ देत आ ओ छाड़ा जे लव कर छै दोसर छोरी से अभी अपने पसंद से करबे ना तब ठीक रहे की आ भुला देते देखे में कते सुंदर है। ओए ठीके कहै छियै ना। हाँ ठीके बात कहै छै। आइ काल्हि के छोरी सुन के नहीं लव करी सब लव करी है कहू ने। तऽ केकरा से कम छी? देखियो तो हीरो हीरो केकरा से कम छी? हाँ, हमर हाँ, बाप केकरा से गरीब है? एहि गाम में 4टा चोरी पड़ी है, चारू चोरी में एक एक बीघा खेत हबा। कहू तऽ हमरा कथी के घर द्वार हबा, मोटरसाइकिल हबा, हमरा खाली यहाँ चाही। हाँ ये कह दियो ओकरा बढ़िया से। भौजी के बात कहू। हाँ कहू ना। हमर माय देखे में बहुत डर लगे। हटू भौजी हटू, अहाँ के मतार से डर लगी अब नहीं? अहाँ के मतार से डर लगी नहीं? एको रत्ती नहीं डरू। आ कहावत नहीं है जो डर गया सो मर गया। अहाँ केला डराइ छी? हम छी नहीं, हम छी नहीं। हाँ ठीक है बात कहियो भुला। एकरा जरम केना के बतियेबे? मोबाइल केला चलल कहू त 100 रुपया पेट में तुम्हें सिम चलत आ दिन रात बतियाब नहीं अपना सब आ चार्ज नहीं हटत नहीं तो चार्ज लगा देबे। ए सुन बतिया। आय। हमरा मोबाइल देबे नहीं? हाँ। तो फिर केना के बतियेबे? भौजी हमरा बतिया दे। केना के बतियेबे? बतिया दे भुला। कालो नीला जानो बात कराबे जाओ ना। हाँ। ए ओ चौरी अथी में ला जा खेत ला जा दुनू गोरा बात चौरी करू। में जाए कैला? खेत ला ओने बात करे। आइए दुनू गोरा लव कर बात, बातो नहीं कर बात। सकी छी। माय के माय हम नहीं कोई कोई नहीं चीज सब। जानो भुला सिखा देते ल जाओ हमरा मन चलो के सिखा बढ़िया दे। से ल जाओ। ललिता हमर माय देख के डर लग हमरा। जाओ ना हम चलो। छी ना। सीहे तो। नमस्कार हो बढ़िया बढ़िया काम अहाँ सब दुनू खुश रहो से हम चाहे छी। बड़ बेटे पर घमंड छले ने आ वो घमंड जे हम तोड़ देली ने हमरो नाम नहीं बनता रवाली। ललिता कोनियो सब घर में नहीं है। ललिता कतऽ चलि गेलै छोरी घर से आ कहबो नहीं केलकैया। एक रति हमरा आँखि लागि जाइ है कि टाप भऽ जाइ है छोरी। अरे बुआ कथी तकै छी ओना? देखलियै अबै है कि के? हमर बेटी के देखलियै ललिता के कतौ नहीं देखै छै कतऽ गेलैया। ए अहाँ बेटी के? हाँ देखै छियै कि बाप रे देखबे करै छियै। कतऽ है कतऽ है कहू ना। ओ खेत में देखै छी, नदी में देखै छी, झोकरा में देखै छी, गाछी में देखै छी, पोखरी में देखै छी, लहरी गाछ में देखै छी। आ ये पोखरी में कैले देखै छियै आ धोखरा में कैले देखै छियै? जब टॉयलेट हमर घर में छीते है तो ओइ सब में अहाँ केना के देखै छियै? नहीं चाही हमर बेटी। ए बम बम के घर वाली जरे रहैया। बम बम के घर वाली जरे? हाँ एगो हंसुआ रही लेने, एगो बोरा रही लेने, आ यहाँ के बेटी पछे पछे रही है बउआ। ए त छोरियो का पीछा पीछा जाय है। आ ये बउआ अखनी देखलिए जाय? अखन नहीं देखलिए, कहूँ सुरसार करैत हो जाय के लागी कहूँ ओकरा घरे जा देखियो ना जाओ। ठीक है कहली ठीक है कहली हम कनी देखै छी रुकू। उरी ढरी जरे संग कर देता हो आई निकाल लिए ना करते की आ ओने भय जत। कहू ना हमरा बहुत बात करे के मन करे भुला से। बात करे के मन करिया तो रुकू ना अहाँ के भैया से चाह दियो तब फोन लगा दे बतिया। कभी रोना है पाना है कभी खोना है। ओए भोजन ढील तक दे छियै। गे गे ललिता छे गे? हां भैया। कला चलबै छै हमरा घरे तू गे? आय भौजी त नहीं आय। भौजी हो तो अभी तो ठीक है आनंद तोर मतारी केते बदमाश हो। छोड़ ना बूढ़ सुरो नहीं त पाँच दिन। ओनाहिते न हम न चाहे छी झगड़ा होय बुझले। झगड़ा होता है एक तो ओनो बदनाम छी हम ऊपर से आज झगड़ा करे त निमन लागत हमरा। झगड़ा नहीं है आधुनिक से झगड़ा है बुझले कि ना? अपन बहू के साइड के धरबै कि ना हमर जाय। पहला मारी छी एकरा चाची। मार छी माई है कैले मार छी? जब तो कहलियो हम संगत नहीं करलू री धरी त तू कैले हमर देखै छी देखै छी हे चाची हे चाची हे अहाँ के बेटिया बउआ अपने चलि अबियै हमरा अंगना में, हमर घर वाली न जाइ छी बजाबे। आगे नीक लागल उरी धरी संग घुमैला आय उड़े के मन करे है। काकी अहाँ गज कनका बतिया लेल कि ननद भऽ जाइ त कथी हो गेल? जरूरी नहीं होते बुझलिए कि नहीं? अब ओकरे मतार बाप ने हट हट के रखलकै देखा दिए ना ई करतूत केलकै आ उड़ल हम जे नहीं अपने हट हट के रखबे हमरो बेटी उड़ार जाता। कहैत रहै छी अहाँ के रहै छी कहैत कि न संगत करू। कथी गाली कथी गाली फेर नौ मन के बात कहिए त निमन लगिए ना घरे आके। ओकरा घरे के गेलै बजा कभी मन नहीं आई माय भौजी ल चले रो नहीं त बच्चे कैले कैले भौजी कैया के भौजी ए काकी मारबी त ले जाओ अहाँ अपना घरे मारबी पीटे हमरा घरे से मारबी। देखियो हम काट के राख दिले फेर चल तो काट के कथी करबी। त अहाँ के 20 दिन से कहले अबो करै छी त ओकरा पठा दियौ त ढील सब तक बाबे लगै छै ओकरा से। आई त यो अभी तुम केना घर से भगा देबो? कहियो कहियो जे ओकर माई नहीं निमन एना न करू बुझली, एना में अपने बदनामी होता है ना काल। कथी बिगड़ तू अब पूरे तो बिगड़िया गेल हूं आइ अब रसे रसे देखी ना कथी होई हूं। बड हमरा जे कहै छल हुरी ढरी ने अपने बेटी हुरते ढरतो। अगर तो नीक लगे हा, उ नीक लगे हा उर्री ढर्री हैं, मजा आवे ओकरा संग घूमे फिरे ला। गे माय गे, आगे कथी हुए हा? बड़ बेटी के कहै छलै सत्य से बितरी छी, तऽ आब देखू ने कथी करी हब, कोन गुल खिलने हब से। हे हे, तू बेसी ने जुआन चला, बुझली कि नहीं? तो यो बैठते छी। आगे कथी होय गाय? कथी होइत? गैस्ट्रिक बनि गेलै ने, तऽ उल्टी ओहि दुआरे भऽ गेल हमरा। गेस्टी बनल है। बड़ हमरा कहै छलै उड़े ढेर के आयल छी, आब कुमारे में अहाँके बेटी माय बने वाला हब। हे हे, ओहन बात नहीं बात न तऽ एके थप्पड़ लागल राखि देबो हम। हे, ओ थप्पड़ नहीं से मार के राखू, कहि दै छी बेटी के काम देत। कथी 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 कथी? नहीं कथू कहै छी, कथी कहै छी, कथी सुनै छियै? हे, तू बेसी जुआन नहीं चला, हमर बेटी ओहन नहीं है, बुझली कि नहीं? ओ किया कैला हब, ओ किया के मतलब नहीं बुझै छियै? आँय, मतलब हम सब कुछ बुझै छियै, बुझली कि नहीं? तू बदनामी कर छै ठीक ना, आ लोक के जनबै लए चाहै छै। ठीके छै, बेटी के हम जाइ छी डॉक्टर लग लऽ के। लऽ जाउ डॉक्टर आ लग। तकर बाद तोरा हम नतीजा लगा दै छियौ। हमरा कोन धोछिया नतीजा लगाबै छी? बेटी तऽ हमरा रहतै, तोहर तऽ नहि भऽ जेतौ। 4 दिन बैठल रह, चल तऽ तब हम नतीजा ये तोरी वाली माय के करबो से मालूम होबा? भुल्ला के, भुल्ला के। कथी? भुल्ला के। हो गए लगे माय जे से बजी मोगी फसबे चाहे हमरा। हां, अहाँ के फसबी छी, वजान डॉक्टर से। रुक रुक री, अच्छा अच्छा जाइ छी, रुक। हाँ, तो जाओ ना, तो जाइ छी टोल में केंगा प्रचार कर देबी, तभी हमरा पेट के शांति मिली। बोला आय। तो लगन आ रहल कहिया जोगाड़ तोगाड़ होतै, बहुत दोस्त खायब हम। बियाह करबो से? तो तोरा बियाह कहै छी मारबो हम ने। हम केला बियाह करू? बुला केना ए, छी? भौजी छी, कतऽ गेल छलियै? अहाँके तऽ पार्टी दिअ पड़तै आब। पार्टी? पार्टी, पार्टी। ए, पार्टी। हाँ। कथी सब? अहाँ बाप बने वाला छी। बाप बने वाला? हाँ, तऽ मिठाई रे। खिएबी नी हमरा? हवा कुमारा में बाप। ओ, झूठे की जान ने पहचान आ के करम बना ले में अपन नहीं मान। आ ससुरी वाली माय के बेटी के अहाँ के जान नहीं हबा? हो बाऊ, ई सार कुमारा में कता फटाका फोड़ देलकै रे। सा कथी कर लियो तो? नहीं कथु नहीं कथु के लिए। ए त कथी बाजी है? भाई जेहन से बोली दिमाग कहाँ से एकरा? हम कथी नहीं ठीक बज, हम तऽ ठीके बजै छी ने। हमे जाइ छलियै से गाछी में घूमे, नदी कात में घूमे, आँय चौरी सब में लऽ जाय। आरो सर सही बात कही ना। अभी तो सब तोरी वाली माय ने डॉक्टर ला से गेल चेक करा के अयती तो अपने रिपोर्ट में दिखा देती ने कथी है नहीं से। आउ तऽ। कहाँ ले जाइ छी एहने हमरा? एहने उर्ली ढरी के लबै छियै आँय, जे हमर बेटी के बिगाड़ के राखि देलक। कहै छल भुल्ला संग प्यार करै ला, आ उ प्यार के चक्कर में हमर बेटी के गैस बनि गेल, हमरा उल्टी कर देलक, तऽ कहलकै बौआ है, ढिंढोरा पीट देना। चलू तऽ। हमरा हवा खबर कोनो चीज के तेरा कलर पकड़ी छी। आबू तऽ। यते त अपने पता चल जात। कैला छी पकड़ ले। अथी वाला। ई उर्ली कहाँ टोल से भागेबै कि कथी करबै? आइ काल्हि केना भगा देबै अपना घर पर? आगे धोछिनिया। कथी भेल? हमर बेटी के तू बिगाड़ देला, अपना बिगाड़ से तैना हमर बेटी के बुझै छी। बेटी के बिगाड़, अपने बेटी बिगड़ल छल। ये है ना? हाँ, उहे है। ये है। बुला है वहाँ के। हाँ, ये हो। ये छोरा एने आते रे। हाँ, देखियो ये बौआ, एकर करतूत देखियो। कथी ई भेलै? देखियो। कथी भेलै रे? कथी भेलै? हमरा कथी कुछो नहीं था अब हमरा। ई कहै छी कथू न था? सच सच बजबे कि तोरा चुटकी पकड़ के हम उखाड़ियो? आँय। कथी बोलही रे साला, यहाँ आदमी पर खून हो जतै त बोलबी तू? सच इहे है, एकरा हम बहुते दिन से भाव दै छलियै, ई हमरा नहीं भाव दै छलियै, तऽ मात्रे हम भौजी के कहलियै से हमरा पटा दो, बुझलियै? तरकारी सब सार भाव दैत रहलू। नहीं, एहन कोनो बात नहीं है, मात्रे बातचीत करे छलियै, जे सब तू सब सोचै छौ वो कोनो बात नहीं है। कथी? हम तऽ बुझिए न रहल छी कथी कहले छी तू। नहीं तऽ तू एकरा कथी कहली आ ई कथी केलको? रे एकर कहनाम हाँ जे एकरा जरा बातचीत मात्रे करे छलियै, हाँ। भेंट मुलाकात नहीं करलियै। हाँ। आ ई तोहर घर वाली हाँ आरोप लगा रहल है जे भुल्ला बाप बने वाला है, आ उ चेक करा के ले काकी कथी ठहरै लगा ओकरा। कथी ठहर रहतै? आँय, गैस बनल छलै, हौ, गैस वाह, ठीक से। वाह, देख। गैस छली बनल। देख। तोरा दिमाग न होइया ठप गया? कथी भेलै ये? गैस ओकर छली बनल। झूठ फूस के जे बोली छी अपने टोला के इज्जत है उ, आ झूठ फूस के जे एकरा बारे में बोली छी भाई टोला कथी होते? काल बेल बियाह शादी में दिक्कत होते कि नहीं एकरा? तऽ जेहने रहतै तेहने ने कहबै। कथी जेहने रहते? केहन छै? भाई। केहन छै? तोरा नहि छौ निर्लज्जिया बेलज्जिया। आँय, मताइ नहि सम्हार सकलो को तो उड़ाइ के चलल हमर टोला में। आँय, आइ दिन के बाद जे कहि देलियौ 100 दिन के बेटी एहन करतूत रहलो तऽ अहाँ बम बम निकालू नहि निकालू, हम सब टोला से निकलबा। यहाँ चल तुम खून कर देबे, खून कर देबे। कल ओना कहली, कल ओना कहली बोलता। ओकरा से बदला लिया चाहै छलियै। बदला ले काटिए देबो अभी ना। बदला ले छी। नहीं, अपन बेटी के हटन रिटर्न के नहीं करे है। हमरा ई नहीं सोहता त हम अपन बेटी के संभाल के हम नहीं तो बुझते न जे ये हन है ये। ना आगे हमरा कहै छै तऽ बेटी के सम्हारे नहि होय बता। हमर बेटी बोलते जमुना तू सौतीन के जनमल कहीं जा, जा, जा। हमर बेटी के तुलना करे हब हमर बेटी के।